बुझलियै? की भेल? अहाँ बैसल छी चूल्हा लग, ओ सब कतऽ गेल हन पुतौआ सब? तऽ की करू, हम नहि बैठब तऽ की करू? दुनू गो में से एको गो निकलैया। देखियौ आ सार सब हम की करै छियै। हँ, जा। आ छोड़बै थोड़े, हम घर में रहि जात हम। गे गोरकी हमर बहू तोरा चरणों में धाम छौ, हे गे गोरकी हमर बहू तोरा चरणों में धाम छौ। कहबे तऽ चाही देबौ, पीबे तऽ पानि देबौ, आ तोरा खातिर माय बाप के सेहो हम त्याग देबौ। बैसार बहु कहल दुनू प्राण के हमरा त्याग देबही रे। अरे बाबू, तू डायरेक्ट बेडरूम में केना घुस गेल ह? हाँ, तोरा खेखास कऽ के आबै के चाही न। आ तऽ तू तू सोच बुझाइ छल कि बेटा पुतहु घर में या तऽ तू किया हुलस घुस गेल? बा कहला नै के बेटा पुतहु के अथी मोटर करू रे। की छौ तोरा संस्कार रे? की छौ? दुनू प्राणी भाई के हम काम धाम से करबै के तबाह रहू आ तू घर में रह रे, बहू के तेवा लगा। तऽ की करियै? बहू के ने तरबा लगलियै तऽ तोहर तरबा लगलियै। हाँ, तोरा रगड़ला से हमरा पुण्य है कि बहुआ के सेवा रे। केला से पुण्य है? माइये बाबू के सेवा करबी तभे पुण्य हेतौ, बहू के केला से नहि पुण्य हेतौ, से बुझ ले। ये आय। केहन छिनरा अहाँ के बाप हब, दुनू प्राणी सुतल ला केना बुढ़वा घर में ढुगल? हे, हम न छिनरा, अहाँ सब छी छिनरी सब। हे, हमरा सिखबै छी अहाँ सब? हे ए, तो हाथ में लगा सकै छै, नहीं तो पैर चल जा के देखा छिनरी। निकल आता से निकल। पैर देखला हमरा पैर दे। बहु कहलक जे तू हमरा मारै छै। हे, इएह सब होइ छै रे। आय ने बाबू के समझा ले, नहीं तो जे न से कह देबो बाप के सोझे चापा चढ़ा के कंठ। कथी बाबू के समझा ले? हाय, कथी बाबू के समझा ले? आइ जे हमार बहू केना छल, आइ नुआ तुआ उघारि के सुतल छल आ तब जाके हुलसिन घुसि गेलो घर में। हाँ। अरे सहिए घुसलौ, हम खाना बनबा तोर मौगी पलंगरी तोड़तौ। ये यहाँ के माया हब छियत्री। ये देखा, तू देखा। के छै छियतरी? बोनठी सोनठी कोन। ये बंठी पर के घर में आवे छै राज करेला। मने जो देखियो। मुंह लगा। बहू के समझा ले, नहीं तो मैं पाई के तब बहू के से कह दे छो घर से निकाल। तू दुनू श्याबो समझ जा, नहीं तो तोरा दुनू प्राणी के ए, हमारे हाथ में लगा सका। मार देबो, मार तू देबो, ना जोड़ के मार देबो। छिबै छिबै अपना बल पर बहू के रखने से सेवा करे छे रे। हाय। तू ना जते रे। हाय, तो हमहूँ तोरा बल पर नहीं रखने छी अपना। अरे बा दुनू मौगी मर जाबा, एने निकल। निकल घर से, निकल। जा। घर से मार। जा। मार देबो तोरा के। जा, सली गेलै। रे बुढ़वा। दबान में गए। गए। तोरा हो छुट्टी के तू हमरा मार दे रे, गई पर ठोकी गए। मर के मर के मर गेल के बाप। जाऊ सरकार गई तोरा हमरा की बुझै छी? या बुढ़िया तोरे मार देबो हम। बचल खसा। जल्दी चल के तोरे मार। रे मार हटी। अरे तोर के हमरा बाप के मार देलक, हमरा बाप के मार देलक। हाय ओए। ए रे छा। हां, तोरा बाप के नहीं छोड़बो, तोरा बाप के नहीं छोड़बो, नहीं छोड़बो, तोरा बाप के नहीं। मार देबो, मार देलक। काहे के तुम्हारे काहे छोड़ी? अरे बाप रे बाप, मार देलक दुनू पर, दुनू प्राणी मिल के मार देलक। मार, उठ रे। मार मार। ए मगु। जमा जमा, हाय हाय बुढ़वा, हाय हाय हाय, ओना केला, हाय हाय हाय। या ये बुढ़िया या ई बुता केला मारै छै छोरा सब। बाकी छोड़िया रे, सीधे छोटा धोले गई, छोड़िया न करा गई। या दैया के दैया का की ये या था या मां या बाप के दे रे खाकी के बेटी दांत काट दे। साफ तोहर बाऊ हमरा बाऊ के दांत का दांत ये ये छोटा दांत साई के साई मार दे गई, मार दे तो गई दांत काट के गई। ये बाप के ये की में लगे चला गई, ये की में लगे, ये खींचा गई। ये पूरा पीठ दर्द करे ये। पीठ तो- बांह तोड़ देलक ये। गई। चोटो लागल ये हैं? की बता, पूरा गतर गतर दे तोड़ देलक। आग नहीं भेल मारल हैं से छोड़ देलिए से। देखे छै पीठी में पूरा, देखे दांत काट लेलक। बाप रे बाप, सबसे निकाल को देलक। पूरा दे तोड़िए देलक हो सैया जी। गे नहीं घबरो गए, गे नहीं घबरो। ओए ओए, ओकरा बुढ़बा बुढ़ौरा के नीक नहीं हेतै गए। हाय, एकरा छोड़बै ना हम, बुढ़बा बुढ़िया के छोड़बै ना। एक तो पहिला गलती केलकौ बुढ़बा, डायरेक्टे ही घर में घुस गेलौ खेखास के लिए बिना। हाय, आ तकर बाद ससुर भऽ के तोरा मारलकौ हन। एकरा पर पंचायती बैठेबै, पंचायती बैठेबै। हे, तोरा पर हम पचैती बैठे बड़ो छोड़बौ ना तोरा, की बुझल छी? अहाँ दुनू तऽ तेहने छी, किया झगड़ा लड़ाई करै छी? दोसर कोई है दै दिया से छी लड़े ला? दुनू बाप बेटा कुत्ता बिलाइ लखन जे लड़े ये छी, नीक कनिया लगैया। अहाँ दुनू मौगी मर्दाबा के नहीं जाने छै, हम दुनू प्राणी प्राणी भरि दिन काम करैत रहै छी। हमर घर वाला एक रति ओकरा घर में गेल, दुनू साहेब मिल के हमरा घर वाला के पटक पटक के मारलक। देखी तो आ बेटी पुतै तऽ काम काज नहि करतै, आ भरि दिन सुतला से पेट भरि जेतै। अहाँ सब देखलियै, अहाँ देखलियै पहिले, हाँ, की भेलै नहि भेलै? हाँ, ये बेटी पुतोह रहतै घर में सुतल आ ई जेतै गे ड्रग के हुल जेतै। ए, हमर टाट लगा छै पूरा तऽ जबै नहि रे, हमरा के रोकत रे? हाय। हाय, बेटी पुतोह सुतल रहतै ओना चलि जेथिन घर में। दीदी, अहाँके साय बेटा जियौ, हम दुनू प्राणी वैसा ही सुतल रहली घर में, से जाके बुढ़वा देख लेलक। कहू तो हम दुनू प्राणी जे सुतल रहे छै, तू दुनू जे प्राणी हुलकी मारता, हम काहे से लोग के कहेला? My गे my, हमरा लाजो लगैया, ये दुनू केहन केहन बात बतियाइ। भाई, को छोड़ेंगे नहीं, दोनों ने छोड़ेंगे, छोड़ देंगे, कपार फोड़ देंगे हम। किया झगड़ा कर छी? मार लगाई। के सैता, के सैता, ये तो मार देबो तोरा। बाबू के सैतिए, हमर बाबू के सैतिए। वो सार आइ हाय काय पूरा छोड़ दे पड़े। आ फरिया ले रे। ये आ मार देबो। की सैता मार दे। चल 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 चल, पांच के कहै छी, चल चल चल। अपनो सब छोड़। जमा जमा, दुनू कुत्ता बिला लेखा लड़ लेलकै। आ कोई चल पंचायती बैठाबला, के केकरा पर पंचायती बैठेतै? कन हम जाइ छी देखेला। चुनालाल बाबू पर जे पंचायती बैसलिया से आखिर बात की छै? आखिर बात की छै? हाँ। भैया, हम खोल के कहै छी। हाँ, तऽ खोलि के कहै कह। छी खोल के। अब अहें कहियो, कनिया मनिया रहतै, बेटा पुतोह रहतै घर में घुसल हैं, अब ओहि काल में गार्जियन जे हुल सिन घुसि जेतै तऽ गार्जियन के की कयल जाय? आ हीरो तोरी भला में है तऽ गार्जियन के घर छै तऽ गार्जियन घुसबे करतै ना। आ ई ई गार्जियन छै कि ई तऽ साक्षात लक्ष्मी भेलै। हाँ, जग जगत जननी भेलै। आँय, हिनकर स्थान तऽ सब ठाम छै। ई तऽ बिना कहने कतहु जा सकलैए, कतहु जा सकलैए। एकर मतलब है आइ लक्ष्मी के बात हम नहीं कहि रहल छी। अरे, आइ बेलचट्टा बाप के बात कहि रहल छी। हम दुनू प्राणी घर में छलहुँ सुतल पड़ल आ से हुलसिनी बेलचट्टा बाप हमर घुसि गेल। आँय, अब एहि समय में की कयल जाय हमरा? झुनालाल भाईजी। हाँ। अहाँ कोनो बयानो देबै अपना सफाई में? ए घंटी, हमर घर बनायल, हमर टाट लगायल, तऽ ककरो पूछि के हम घुसबै कि अपने मने घुसबै कि नहि घुसबै? आँय, देखियौ, देखै छियै, देखै छियै चाची। अब अहें कहियौ, अहाँ कहियौ, अहाँ रहबै चाचा साथे घर में सुतल आ ओहि समय में बाबा जे चलि जेतै, तकर बाद अहाँ की करबै? तखन में तो हम सीधा लोटा लऽ कऽ कपार फोड़बै, या तऽ लोटे रहतै या बुढ़बा के कपारे रहतै। या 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 या, देखियौ तो हमहूँ इएह चाहै छी, खून के बदला खून ली। ई हमर कनिया सुधी बुध सुधा बुधा कुछ बुझै सुझै नहि छै बेचारी, कुछ नहि कहलकै। आ, हम दुनू प्राणी लाज शरम से एकदम देखै छै मुँह देखाबै लायक कतौ। आय, बेचारी गोग जे तखन से तानल के तानल। अब ये ससुर के पटक पटक के मारे छल, अब ये लाज शरम होय हौ? नहि कान गै, नहि कान, हम छियौ तोरा पीठ। ये दाता दिनकर जे हमरा देखले होतो, ओकरा पिलुआ फरिया टाटी के बीमारी धरिया बहक पोता के। हाँ, नहि क्या कर के बोक पोती, तोरा पिलुआ फड़तौ, तोर बाप के पिलुआ फड़तौ। जेबै हेजा में चल जाए, मरकी में चल जाए। सरपंच साहेब मरलै। कौन बाप से बिन बाप के रहो? ठीक छी सरपंच साहेब? अरे, ठीक छथिन। जमाई जमाई। है, तोरा की भऽ गेल? बुढ़बा के किया हक में जाओ? की कहला? छथिन। हो, पंचायती करबा हो कि नहीं करबा हो? ए आलुआ पंचायती करता, एकर जान ल लेबै अहाँ सब। पंचायती करतौ। चल भाग, चल। जा जा, भाग गेलै, देखा गौ। हाय। हाँ। हय पंचायती करा के फैसला भाग गेलै। देखा देखा, बुझली भाग गेलै। भाग गेलै बाप पता बुढ़वा। चलू। चल चल। अरे बौआ। जी। किछो बजही तऽ जोरसँ। हेलो सरपंच जी। अंश जी। गिद्दाय गिद्दाय। हमरा बुझाइया कि शॉर्ट सर्किट भऽ गेलै सरपंच जी के कान में। चलि गेलै। अभी एते जोर से धमगज्जर भेलै के जे आब चलि ओखरी गेलै? में के धान चलि दऽ गेलै? कुटतै तऽ धान कुटाइए ने जतै आँय? गे माय, गे माय, हमर नाना गेलै। जाइ छी, ओकरे बिदागरी कऽ दै छियै हम। भऽ गेलै आब ओतै कल्याण। जकर पंचायती छलै, पंचायती भागि गेलै, तऽ कथी करतै आब? कहै सरपंच जी नहि सुनै छथिन। कथी कहलकै बौआ? हमरा नहीं मालूम, हमहूँ चली छी, हमरो काम हब। हे भगवानी, तऽ पगला देतै। हे धुजा, मुँह तऽ बंद कर। हमहूँ जाइ छी घास काटे ला भैंसी के। हाँ। ठीक है। एहिठाम तऽ कनी देर पहिने भीड़ लागल छलै, कतऽ गेलै, कतऽ गेलै सबटा? आ आ आ! कहाँ एहिमे?